नमस्कार। आउ आइ बात करै छी, किताबक बात करै छी, किताबक चर्चा करै छी, पुस्तकक चर्चा करै छी, किताबक कथा कहै छी। शीर्षक जे दियौ, मुदा हमरा मनसा अछि कि आइ किताबके बारेमे बात करी। किताब कोनो व्यक्तिके बहुत बेसी आकर्षित करै छै। चाहे कोनो किताब हो, अहाँ देखबै तऽ ध्यान चलि जायत, ओहो ई किताब, जेना ई किताब भेल तऽ मोन करै छै किताब जे एक बेर पढ़ि ली, एहिमे की लिखल छै। तऽ एकटा स्वाभाविक आकर्षण, एकटा चुम्बक जकाँ किताबमे होइ छै, जे हम अहाँ सभगोटा जीवनमे अनुभव केने छी। कोनो समय रहै जहिया आओर बेसी किताब पढ़ल जाइत रहै, मुदा अखन वर्तमान अवस्थामे देखबै तऽ संसार भरिके एकटा प्रवृत्ति की भेलै कि किताब दिस लोकके ध्यान कम जा रहल छै, अर्थात लोक कम पढ़ि रहल अछि। आकर्षण पता नहि किया नहि किया कम भऽ गेलै अथवा की भेलै। कोनो समय रहै जे हमही सब कही, अपने बात कही, तऽ एकटा किताब दिस अजीब आकर्षण होइत रहै। जहिया पढ़ैत रही, इंटरमे कहू, बैचलर लेवलमे कहू, तहिएसँ किताब एकटा बुझाय, अपना कोर्सके किताब तऽ रहबे करै, लेकिन कोर्सके इतर किताब दिस बेसी ध्यान रहै, कथा दिस, उपन्यास दिस। आ ओहि समयके जनकपुरेके बात करी तऽ जनकपुरमे एकटा नजदीकमे पुस्तकालय अछि, सार्वजनिक पुस्तकालय नाम छै। ओहि पुस्तकालयमे अनेक प्रकारक किताब रहै आ तमाम ओहि समयके, जहिया आइसँ हम बात कर रहल छी 45 वर्ष 50 वर्ष पहिनेके बात कर रहल छी, ओहि समयके जनकपुरके अवस्था की रहै तऽ लोकसब ओहि पुस्तकालयमे जाइ, पढ़ै, पत्र पत्रिकाके सेहो भरमार रहै समयमे। आजकल तऽ पत्रो पत्रिका ओते नहि निकलि रहल छै। आब साहित्य जगत कहबै तऽ हिन्दीके अब धर्मयुग एहन पत्रिका रहै, आ सारिका एहन पत्रिका रहै, हिन्दुस्तान नामके पत्रिका रहै, एहन बहुत रास पत्रिका। आ राजनीतिक क्षेत्रके बात करबै तऽ दिनमान जे निकलै भारतसँ, से नेपालोके लेल एकटा बहुत महत्वपूर्ण औजार रहै, कारण कि देशमे प्रजातंत्र नहि रहै, पंचायती व्यवस्था रहै। आ ओ पत्रिकामे दिनमानमे जे किछु छपि जाय एको लाइनके नेपालके बारेमे, तऽ हमसब ओकरा बुझी कि आहा अद्भुत बात छै। तऽ एहन अवस्था मे रहै आ लोकसब खूब पढ़ै। आ मैथिलीमे तऽ मिथिला मिहिर जे पटनासँ प्रकाशित होइ, जनकपुरमे अबै, लोक प्रायः जे साहित्यसँ जुड़ल लोक रहथि ओ सब गोटा मँगबैत। आ दहियाके दाम रहै 25 पैसा, बढ़िके बादमे 50 पैसा, पैसामे दाम रहै। आ जकर कथा कविता जे छपि जाय ओहि मिथिला मिहिरमे, लोक अपनाके धन्य बुझे। तऽ एहि प्रकारके मापदण्ड एकटा ठाढ़ करने रहै। तऽ किताब दिस आकर्षण ओहि समयके लोकमे, हमही सब अपना जेनरेशनमे ओहि समयके लोक कहियौ तऽ किताब दिस अहाँके प्रेमचंद किताब खूब पढ़ी हमसब, शरदचंद्र किताब खूब हमसब पढ़ी। तऽ एवं प्रकारसँ विभिन्न साहित्यिक विधाके किताब सब लोक खूब पढ़ै। मुदा अखन वर्तमान अवस्थामे देखबै तऽ ई किताब प्रतिके जे छै आकर्षण लोकमे कम भऽ गेलै। आ देखबै तमाम जो किताब सब राखल छै आ किताबके आकर्षण लोकके आब पढ़ऽके जेना फुर्सत नहि होइ, की भऽ गेलै पता नहि। एहि सम्बन्धमे अहाँके कि किताबके प्रति लोकके आकर्षण किया भेलै, अथवा पठन जे संस्कृति छै, अध्ययन करैके संस्कृति छै, ओहिमे कमी एलै, किया एलै, एहिपर बहुत रास रिसर्च सेहो भेलै। अहाँ देखबै कि 1990मे अमेरिकन साइकोलॉजिकल एसोसिएशन छै, ओ स्टडी केलकै कि किया कम भऽ रहल छै। देखलकै कि 80%, 90के बात कर रहल छी, अखन हमसब 2024मे छी, तऽ 90के बात कर रहल छी, 1990 ईस्वी सम्बन्धमे ओ स्टडी केने रहै। देखल कि 80% जे युवा छै से ओ किताबके पढ़ाइसँ विमुख भऽ गेल छै। तऽ एकटा संसार भरिके चिन्ताके विषय भेलै। नेपालमे सेहो बहुत रास आर्टिकल लिखल गेलै, भारतमे सेहो लोक निरन्तर रूपसँ चिन्तनशील छथि कि किया कमी भऽ रहल छै। तऽ एहन स्थिति हमसब देख रहल छी। तऽ आब कनिक हम अपना सबके कहऽ चाहै छी कि कमी किया भेलै। 2-4 टा पॉइंटमे यदि हमसब व्याख्या करबै एहि बातके तऽ देखबै कि सबसँ बड़का बात जे हम अहाँ सब आदमी जनै छी कि जे डिजिटल डिवाइस सब एलैए, सोशल मीडिया जे एलै, से प्रमुख कारणके रूपमे एकरा हम देख रहल छी कि ई अहाँके पठन संस्कृतिके, अध्ययनके संस्कृतिके, किताब प्रतिके लगावके कम कऽ देलकै। लोक चाहै छै कि ओहिठाम पढ़ि ली, सोशल मीडियामे जे पढ़लक ओकरे पूर्ण कहऽ लागल। आ तैं जे देखबै बहुत रास शब्द सबके प्रयोग जे होबऽ लगलैए कि व्हाट्सएप यूनिवर्सिटी कहै छै लोक ओकरा, फेसबुक यूनिवर्सिटी कहै छै ओकरा, व्यंग्यमे कहै छै, लेकिन स्थिति की छै एहि सबसँ किताबमे कमी एलैए। तहिना अहाँ देखबै कि लोकमे एकटा की कहल जाइ छै कि ध्यान केंद्रित करबाक जे क्षमता छलैए ओहि क्षमतामे कमी आयल लोकके। जेना मानि लोकके कंसंट्रेट होइत रहै पहिने, ओहि प्रकारसँ कंसंट्रेशनके अभाव देख रहल छी। आ तेसर कारण जे अध्ययन अनुसंधानसँ निकलल अइ ओकरा कहै छै लोकमे जे तुरन्त जानकारी चाही। आब ओकरा धैर्य नहि छै कि बहुत लम्बा पढ़ैत रहै किताब, पढ़ैत रहै किताब। ओकरा शॉर्ट रील आर एहन एहन माध्यम सब, टिकटॉक अथवा सूत्रबद्ध रूपसँ जानकारी, तऽ एहि प्रकारके जानकारी विश्वास लोक बेसी करऽ लगलै। आ जानकारी जे तुरन्त लेबऽके जे प्रवृत्तिके एकटा विकास भेलै, ओ प्रवृत्तिके कारणसँ सेहो किताबके पढ़ऽके संख्यामे, पढ़ऽके मात्रामे अथवा पढ़ऽके जे प्रवृत्तिमे कमी एलै से देख रहल छी। तकर बाद चारिम जे कहि रहल छै कि लोकके आब समय नहि छै, समयके अभाव छै, आपाधापी छै, संसार भरि आपाधापीमे लोक लागल अछि। खास कऽ कऽ शहरी जीवनमे देखबै लोक भागि रहल छै, भागि रहल छै, समय नहि छै ककरो सङ्गे पढ़ऽके लेल। हम जाहि समयके बात करै छलहुँ आकर्षण रहै, ओहि समयमे लोक समय समय रहै, एतेक आपाधापी नहि रहै, एतेक दौड़ नहि रहै। अखन देखबै जे अहाँके लोकके बहुत दौड़ भऽ गेलै, प्रतिस्पर्धा बेसी बढ़ि गेलै समाजमे, आ सब दौड़ छै। कतऽ किया दौड़ छै, अपने आपमे एकटा प्रश्नवाचक चिन्ह छै कि किया हमसब दौड़ रहल छी, किया हमसब ककरा पाछू दौड़ रहल छी, आखिर कतऽ जा रहल छी, कतऽ जाकऽ रुकब। तऽ ई जे एकटा सिचुएशन एलैए, एहि सिचुएशनके कारणसँ जे देख रहल छी लोक सबमे पढ़ऽके लेल किताबके लेल समय नहि छै। लोक पहिने राति राति भरि पढ़ै छलैए, आब राति भरि लोक पढ़ै नहि छै। ततेक आपाधापीमे लोक लागल रहैए कि किछु युवा सब तऽ फेसबुकमे आदि इत्यादिमे लागल रहि जाइ छथि, आ किछु जे कनि वयस्क छथि ओ थाकि जाइ छथि, सुति रहै छथि, तऽ नहि दिनमे समय नहि रातिमे समय। तऽ एकटा अवस्था ई देख रहल छी। आओर रिसर्च कहि रहल अहाँके कि किताब सबके उपलब्धता सेहो आब कम भऽ गेलैए आ मूल्य बढ़ि गेलै। किताब सब देखियौ जे हमरा हाथमे किताब सब, किताब सब छै, सबके ततेक नहि मूल्य छै कि आम जनता एकरा कीन नहि सकै छै। आ पुस्तकालय पहिने जकाँ रहि नहि गेलै। जे पुस्तकालयके हम उदाहरण देलहुँ अथवा आन पुस्तकालय सब, पुस्तकालय सबके अवस्थामे ह्रास होइत गेलै। तऽ लोक सङ्गमे आब ई एतेक पाइ नहि, एकरा सबके दाम आकाश छुअ लगलै, कारण कि आब कागजके दाम बढ़लै, प्रिंटिंग प्रेसके दाम बढ़लै, मार्केटिंगके दाम बढ़लै, विभिन्न कारणसँ कही कि एकरा सबके दाम आकाश छुबैत गेलै। आ एकरो एकटा कारण छै, बहुत रास क्षेत्रमे देखबै कि एहि कारणसँ किताबके जे पठन संस्कृति एकरा कहै छै, पठन संस्कृतिमे कमी एलै से हमसब देख रहल छी। तऽ एकटा ई पक्ष जे भेलै कि किताब पढ़ऽके जे प्रवृत्ति छै कमी एलै। आब ई देखियौ दोसर पार्टमे हमसब जा रहल छी धीरे धीरे कि एलै तऽ हमसब चिन्तित किया छी, किया किताब पढ़नाइ जरूरी छै, चिन्तित किया छी हमसब, किया हमसब कहै छी कि किताब पढ़ऽके चाही। पहिने लोक बहुत पढ़ैत रहै, आब लोक कम पढ़ै छै। हालाँकि एहन एग्जाम्पल सब हर क्षेत्रमे लोक देत कि नहि पहिने बढ़िआँ रहै, पहिने लोकके नीक अवस्था रहै, आब खराब भऽ गेलैए। लेकिन किताबके मामलामे तऽ सरासर हमसब अपने जीवनमे अनुभव कऽ रहल छी कि किताबमे लोकके पठनके संस्कृतिमे अभाव एलैए। आब एहि संस्कृतिमे अभाव एलै तऽ एकर दुष्प्रभाव तऽ समाजमे छै, तैँ आवश्यकता छै कि एकरा उठायल जाय, एकरा पढ़ल जाय। तऽ एकर दुष्प्रभाव हमसब देख रहल छी, कतऽ कतऽ दुष्प्रभाव छै तऽ देखबै अहाँ सब। सरसरी हिसाबसँ हम अहाँ देखी तऽ ज्ञानमे कमी एलैए। लोकमे जे किताब पढ़ि कऽ जे ज्ञानके गहराइ रहै, ओ ज्ञानके गहराइ अखन नहि छै। पहिने लोक पढ़ै, चिन्तन करै, मनन करै, किताब माने खाली किताब नहि रहै। हमरा तऽ अपनो अखनो स्मरण अछि कि कोनो किताब, ई किताब लिअ अथवा कोनो किताब, ई किताब लिअ, कोनो किताब अबै तऽ पहिने बुझाइ कि एकरा स्पर्श सुख, कि एकरा छुबते आनन्द बुझाइ, एकर गेटअप देखी कि आहा कतेक बढ़िआँ गेटअप छै, एकर आगाँ देखी, एकर पाछाँ देखी कतेक बढ़िआँ गेटअप छै। आ तकर बाद किताब जे पन्ना सब पलटबियै तऽ पढ़ैत पढ़ैत लोकके बड़ा आनन्द अबै, लोक एक चिन्तनमे एक दिन दू दिन लोक डूबल रहि जाय कि किताबमे की कहने छलैए। तऽ से प्रवृत्तिमे जे कमी एलैए तऽ संसारमे एकटा प्रवृत्तिके देखल जा रहल छै कि आब ई गहन अध्ययनमे कमी चलि एलै, चिन्तनमे कमी चलि एलै, एकटा ओ ज्ञानके अवस्थामे कमी एलै। एतबे नहि, लोकमे सृजनशीलता जकरा कहै छै क्रिएटिविटी, ओ क्रिएटिविटीमे कमी चलि एलै। इहो अध्ययन कहि रहल अछि। लोकके कल्पनाशीलतामे कमी चलि एलै। किताब पढ़ै छलै तऽ कल्पना होइ छलै एकटा, जे लोकसब किताब पढ़ै छलाह, हमसब तऽ कनि मनि पढ़ी, लेकिन पढ़ाकू लोकसब तऽ अहू शहरमे हम देखने छियै आ संसार भरि लोकसभ पढ़ै छलैए। तऽ ओकरामे कल्पनाशीलता छलैए, ओ कल्पनाशीलताके अभाव भऽ गेलै। लोक आब नहि पढ़ि रहल छै। किताबसँ जे कल्पनाशीलता अबै, क्रिएटिविटी अबै, तऽ से तकर अभाव छै, जकर आवश्यकता छै। तकर बाद जे एकटा कहने छलहुँ कारण ध्यानमे कमी चलि एलै, कोनो चीजपर लोक कंसंट्रेट नहि कऽ रहल छै। यदि किताब पढ़ल जाय तऽ कंसंट्रेशन पावर अहूसँ बढ़ै छै। एक प्रकार कहू इहो एकटा ध्यान छै, जहाँ ध्यानके विभिन्न पद्धति सब बतायल जाइ छै आध्यात्मिक क्षेत्रमे सेहो, लेकिन किताबो एकटा ध्यान छै। एकटा ध्यान लगाके जखन पढ़ल जाइ छै, जखन किताबमे अहाँ डूबै छियै, किताबके पाँति पाँति पढ़ै छियै, अक्षर अक्षर पढ़ै छियै, तऽ ओहिमे से लोक डूबै छै। तऽ डूबलासँ जे एकटा जे ध्यान अबै छै, कंसंट्रेशन जे होइ छै माइंडके, चाहे एकटा ध्यान जे लगै छै, ओकरा जे शब्द जे प्रयोग करियौ, कंसंट्रेशन सबसँ बहुत गोटेके भऽ सकै ओतेक सहमति नहि होइ, लेकिन जे ध्यान जे लगै छै तऽ ओ ध्यान के लेल सेहो किताब पढ़ाइ आवश्यक छै, जे एखन हमसब देख रहल एकर दुष्प्रभाव छै कि किताब लोक पढ़ै नहि छै, ध्यानमे कमी एलै, एकरो एकटा देख रहल छी। चारिम लोक कहि रहल छै कि अध्ययन अनुसंधान बतबैए कि नैतिक मूल्य मान्यता जे किताब हमरा सबके सिखबै छल ओ डिजिटल प्लेटफॉर्म नहि दऽ रहल अछि। फेसबुक तऽ खास कऽ बहुत रास दृष्टिकोणसँ कही तऽ लोक क्वेश्चन मार्क करै छै, जकरा सोशल मीडिया कहै छै, ओ सोशल मीडिया छै कि नहि छै, असामाजिक मीडिया भऽ गेलै की भऽ गेलै, तहू पर लोकके प्रश्नवाचक चिन्ह छै। हालाँकि ओकर जे सकारात्मक पक्ष छै तकरा नकारल नहि जा सकैए, लेकिन ई दुष्प्रभावके रूपमे देखबै समाजमे तऽ नैतिक मूल्यके ह्रास भऽ रहल छै। आ किताब कमसँ कम नैतिक मूल्य लोकके बढ़बै, मान्यता बढ़बै, समाजके अपना संस्कृतिसँ ज्ञान बढ़बै, आ जे विश्वव्यापी जे मान्यता छै नैतिक मूल्य मान्यता तकरा स्थापित करै छलै किताब। तऽ एकरा एक प्रकारसँ देख रहल छी कि दुष्प्रभाव हमरा सबके समाजमे पड़ि रहल अछि। पाँचम बात जे रिसर्चर सब कहि रहल छथि कि हमरा सबके संगमे शब्द भंडार कम भऽ गेल, अर्थात किताब शब्द भंडार दै छलैए। अखन आब शब्द कोनो शब्दके लेल बड़ा मुश्किल भए जाइ छै। ई अहाँके सोशल मीडिया ई शब्द नहि दऽ सकैए, जे डिजिटल प्लेटफॉर्म छै ओतबे टा नहि छै दुनिया, एहिसँ आगुओ दुनिया छै। तऽ ई जे छै सोशल मीडिया शब्द भंडारके न्यून कऽ देलक, आ किताब हमरा सबके शब्द भंडार, सेंटेंसके केना मेकिंग करबै, बहुत रास बात सिखबै छलैए। ई केना कोनो बातके अभिव्यक्त कयल जाय, सम्प्रेषण केना कयल जाय, कोन शब्दके प्रयोग करबै कि बढ़िआँ सेंटेंस बनि जाय, तऽ से हमहूँ अपनो जिन्दगीमे देख रहल छी, अखनो देख रहल छी कि लोकमे एहि बात सबके अभाव भऽ रहल छै, समाजमे एकटा दुष्प्रभाव पड़ि रहल छै। तऽ एकटा सिचुएशन हम अहाँ एहिसँ फेस कऽ रहल छी, सामाजिक दुष्प्रभाव, एकरा एहि रूपमे हमसब एकरा अनुभव कऽ सकै छी। एकटा अखन बहुत रास चर्चित एकटा एलैए ओपन सोसाइटीके माध्यमसँ अथवा अन्य अन्य माध्यमसँ, ओपन ओकरा AI कहै छै, आर्टिफिशियल इंटेलिजेंसके माध्यमसँ बहुत रास एहन प्लेटफॉर्म हमरा सबके आयल। तऽ ई कहल जाइ छै कि ओहो एकटा बाधक रूपमे चलि एलैए, जहाँ फॉर एग्जाम्पल चैट GPT कहि सकै छी, या एहन एहन बहुत रास प्लेटफॉर्म छै, गूगलके जेमिनाई कहि सकै छी, एहन बहुत रास प्लेटफॉर्म सब छै। लेकिन ई AI जे छै आर्टिफिशियल इंटेलिजेंस, एकरा आब देखियौ, एकरा ई सहायक अइ कि बाधक अछि, अहू रूपमे एकरा हमसब कनिक जज करी, कनिक छलफल करी, हमरा विचारसँ से आवश्यक प्रयोजन जकरा कहै छै से अपना सबके प्रयोजन सेहो अछि। एकरा कोन रूपसँ लेल जाय, आब एकरा बाधक रूपसँ लेनाइ हमरा जनिते ओते उपयुक्त नहि छै। भऽ सकै केओ गोटे हमरा बातसँ असहमति राखि सकै छी, कोनो बात नहि छै, पूरा पूरी अधिकार अछि अपनेके। लेकिन एकरा हमरा हिसाबसँ जे AI छै, आर्टिफिशियल इंटेलिजेंस छै, जे विभिन्न प्लेटफॉर्म देलक, जकरा हमसब कोनो बात लिखै छियै आ तत्क्षण ओ जवाब दैए, सेकेंडमे जवाब दै छै, एकरा कोन हिसाबसँ लगल जाय, तऽ एकरा हमरा विचारसँ एकरा AI के सहयोगीके रूपमे हमसब ली। जेना अपना बहुत पॉपुलर छै ने कि छुरा तऽ विज्ञान विकास केलकै, ओकरासँ अहाँ हाथो काटि सकै छी आ सेबो काटि सकै छी, तऽ अहाँ पर निर्भर अछि अहाँ कथी कटबै, सेब कटबै आ खेबै तऽ स्वास्थ्यके लेल बढ़िआँ हैत, आ नहि हाथ कटबै तऽ हिंसा भऽ गेलै। तहिना एआई सेहो छै जे विभिन्न प्लेटफॉर्म देने अछि हमरा सबके, तऽ एकरा सहयोगीके भूमिकामे लेबक चाही जेना हमरा बुझा रहल अछि। एकरा अहाँ सर्च करबै तऽ लेखनमे अहाँके बहुत सारा सहयोगी हैत, कहियो कालके आइडिया दै छै हम केना लिखी, आइडिया देत अहाँके, तऽ एहि रूपमे ओकरा लेल जा सकै छै। सम्पादनमे सहयोग कऽ सकैए, कोन बातके केना लिखलियै, अहाँ ठीक लिखलियै, गड़बड़ लिखलियै। एआई के यदि सही उपयोग हमसब जानि जाइ तऽ एकटा पुस्तकके दुनियामे एकटा नया चीज हमसब दऽ सकै छी, नया ढङ्गसँ दऽ सकै छी, ओ ढङ्ग हमरा सबके सिखा सकैए से हमरा लागि रहल अछि। तहिना छै कि एआई अहाँके की कऽ रहल छै एखन, तऽ ज्ञानके जे छै से एकटा व्यापक दुनिया हमरा सबके सामने ठाढ़ कऽ दिअ। संसारमे हजारो हजार किताब अखनो छै, अखनो लिखल जा रहल छै, लाखों लाख किताब लिखल जा रहल छै, तऽ सब बात सब पढ़िए लेतै से सम्भवो नहि छै। जीवनमे हम अहाँ कनिके बात पढ़ि पबै छी, कारण समय कम छै, तऽ किछु बात पढ़बै तऽ सब ज्ञान तऽ नहि हेतै, लेकिन एआई के अहाँ प्रयोग करै छी तऽ ज्ञानके व्यापकता हमरा सबके दऽ सकैए। आ कोन किताब पढ़ी से सजेशन दऽ देत अहाँके, पुस्तकके सिफारिश कऽ दै छै कि हमरा एहि विषयमे चाही, कोन कोन किताब पढ़लासँ हेतै, तऽ अपन रुचि अनुसार विषय देबै तऽ ओ सजेस्ट कऽ देत। अखनके जे आपाधापीके दुनिया जकरा हम अहाँ कहै छियै, जे दौड़ छै संसारमे, लोक दौड़ रहल अछि, अहाँ ककरोसँ पूछऽ जेबै, कोनो विशेषज्ञसँ पूछऽ जेबै तऽ ओकरा सङ्गे समय नहि छै। कभी हमरा जे छै से 10टा किताबके लिस्ट दिअ तऽ ओकरा समय नहि छै, ओ कहतै हेतै हम पाछू दऽ देब। लेकिन एकरासँ पुछबै तऽ तत्क्षण अहाँके सिफारिश कऽ देत कि नहि ई एहि क्षेत्रमे अहाँ रुचि रखै छी तऽ एहन एहन किताब पढ़ू, ओहिमे अहाँ अपन देख लिअ, अहाँके अनुसार रुचि अनुसार भेल कि नहि भेल, अहाँके योग्यता क्षमता अनुसार भेल कि नहि भेल, ओ अपना जज तऽ अपने करऽ पड़त अहाँके, लेकिन ई अहाँके सिफारिश कऽ देत। तकर बाद देखबै कि शिक्षा के जे स्वरूप अखन तक अपना सब ट्रेडिशनल स्वरूपमे छी, खास कऽ नेपालमे जे जे देशमे अपना सब रहि रहल छी ओतऽ देखबै, चाहे बिहारके अवस्था, इंडियाके अवस्था, तऽ बहुत ट्रेडिशनल शिक्षामे छी। एआई के यहाँ प्रयोग करबै, पुस्तकेके सन्दर्भमे प्रयोग करबै तऽ एकटा नया दुनिया खोलि देत अपना सबके लेल। तऽ होल शिक्षा जगतमे सुधार करती, तऽ शिक्षा जगत माने कथी भेल, तऽ पढ़ाइ लिखाइसँ सम्बन्धित, पुस्तकसँ सम्बन्धित, ओहू सुधारके सम्भावना छै। आ तकर बाद एकटा लेखकके दृष्टिकोणसँ देखबै तऽ लेखकके आइ बहुत समस्या छै, कतऽ किताब हम कोना लिखी, किताबके कोना प्रकाशन करी, तऽ एहन यावत समस्या छै। अहाँ एआई से पूछबै ओहो समस्या समाधान कऽ देत, अहाँके बहुत रास सजेशन देत, आ ओहिसँ अपन अहाँ लिअ, फीडबैक लिअ। जे अहाँ जाहि बातके लेल थर्ड पर्सन लग जा रहल छलहुँ कि हम कोन किताब पढ़ी नहि पढ़ी, कतऽ किताब छपाबी कतऽ नहि छपाबी, कतऽ सस्ता हमरा छपायत कतऽ महग छपायत, कोन रूपसँ एकरा लिखी, ई सारा बातके सहयोगीके रूपमे अहाँके एआई भऽ सकैए। तऽ एकरा एहि रूपमे लेल जाय, एकरा वर्सेसके रूपमे, एआई वर्सेस बुक्स के रूपमे एकरा नहि लेबक चाही से हमरा लागि रहल अछि। आब जे छै से पुस्तक जे अपना सब जे अनुभव कऽ रहल छी कि पुस्तक पढ़ऽके संस्कृतिमे जे अभाव एलैए, तऽ एकरा पुस्तक पढ़ऽके संस्कृतिके एकरा की कयल जाय, तऽ प्रोत्साहन तऽ देबऽ पड़तै। तऽ सबसँ पहिलका बात हमरा सबके छै कि एकरा प्रोत्साहन देनाइ आवश्यक छै, एहि आदतके बढ़ाबऽ पड़तै एकरा। अब एहि आदतके बढ़ेबै केना, ककरो कहि देबै कि नहि आदत बढ़ाउ अहाँके, तऽ आबके जे पुस्ता हम देख रहल छी कि बहुत ज्ञान देबै तऽ ज्ञान लेत नहि, ओकरा बुझाइ छै कि क्या ई बजै छथि, हिनका कोन प्रयोजन छै, आ हम कतऽ जाउ किताब पढ़ऽ जाउ, तऽ ओकरामे ई बातके से ओते प्रभाव नहि पड़ै छै। तऽ एकरा सिस्टम लऽ जाय पड़तै कि केना प्रोत्साहन दी। तऽ हमरा जे बुझाइत रहै कि दूटा कारण छै, दूटा माध्यमसँ हमसब एकरा आदतमे परिवर्तन होइ पुस्तक पढ़ऽके, एकरा दूटा, एकटा तऽ कहै छै कि शिक्षाके जे अपना सबके पैटर्न छै ओहिमे ई महत्वपूर्ण बात है, तैँ कनि ध्यान देल जाय कि शिक्षाके जे अपना सबके पैटर्न छै ओ कोर्स बुकसँ सम्बन्धित छै। जे कोर्स बुक मे उल्लेखित छै विद्यार्थी तऽ ओतबे पढ़तै, युवा तऽ ओतबे पढ़ै छै। एकरा एहि संस्कृतिमे पाठ्यक्रममे की उल्लेख करऽ पड़तै कि स्वतंत्र किताब अहाँ पढ़ू, पाठ्य पुस्तकसँ अलग किताब छै, अहाँ ई किताब पढ़ि सकै छी, ओकरा ओहिमे स्वतंत्रता देल जाय आ ओकर फीडबैक लेल जाय। तऽ एकरा शिक्षाके जे सिस्टम छै ओहि सिस्टममे इनकॉर्पोरेट होइ, ओहि सिस्टममे ओकरा आनऽ पड़तै, तखन जे हेतै। आदत लोकके बदलतै। अखन तक की छै तऽ कोर्स बुक हमरा तऽ बहुत ठाम आश्चर्य लगैए जे देखै छलियै कि बहुत जनकपुरेमे किताबके दोकान सब देखै छलियै तऽ ओहिमे अहाँके बाह्य ज्ञान पाठ्य पुस्तकके अतिरिक्त बाह्य ज्ञानवला किताब सब पहिने बहुत भेटैत रहै। पुस्तकालयमे तऽ रहबे करै, लेकिन पुस्तकालयके इतर पुस्तक भण्डार सबमे रहै। आन आन शहरमे जाइ छलहुँ, ओहिठाम लगके शहरमे कहू तऽ दरभंगा होइ, मुजफ्फरपुर होइ, पटना होइ, अथवा अपने देशमे एहिठाम काठमाण्डू होइ, तऽ एहन किताब सब जे पाठ्य पुस्तकसँ अलग छै ओहन किताब सबके विशाल भण्डार देखतियै आ मोन ओहिमे बुझाइत कि डूबि जाइ, कोन किताब किनी कोन किताब नहि किनी। अखन जे देख रहल छी कि स्वतंत्र किताब सब पाठ्य पुस्तकसँ अलग किताब सब भेटनाइ मुश्किल छै। जनकपुरमे चलि जाउ अहाँ, दोकान सबमे एहन किताबके बहुत अभाव भऽ गेलै, न्यून भऽ गेलै। तहिना जाहि शहर सबके हम नाम लेलहुँ जनकपुरके अतिरिक्त ओहू शहर सबमे, पटनामे होइ कि मुजफ्फरपुरमे होइ कि दरभंगामे होइ, काठमाण्डूमे, सब तमाम पुस्तक भण्डार सबमे की भऽ गेलै तऽ खाली पाठ्य पुस्तक भेटत। पाठ्य पुस्तकमे की छै तऽ क्वेश्चन आंसरवला किताब सब बेसी भेटऽ लगलै, ओरिजिनल पाठ्य पुस्तकोके अभाव भऽ गेलै। तऽ एहन अवस्थामे यदि शिक्षा व्यवस्थामे अहाँके स्वतंत्र पुस्तकके पठनके लेल यदि प्रोत्साहन नहि कयल जाय तऽ आदत लोकके नहि बनतै। तऽ एकरा इनकॉर्पोरेट करऽ पड़तै, से बातके ध्यान ई महत्वपूर्ण बात अछि। दोसर बात छै एहिसँ सम्बन्धित केना आदत डालल जाय तऽ पारिवारिक वातावरण एकटा एहन बनाबऽ पड़तै कि एकटा आदमी जेना कोइ पढ़े आ आन बच्चा सब सुनै अथवा परिवारके आरो सदस्य सब सुनै, तऽ एहि प्रकारके वातावरण एकटा बनै हरेक परिवारमे। तऽ देखबै पठन संस्कृतिके के विकास हेतै, लोकके आदतमे परिवर्तन हेतै। अखन आदत छै झूठ फूट कि देखलियै फेसबुकमे ई लिखल छै, व्हाट्सएपमे ई आयल, ओहिपर छलफल भेल, ओहिमे कतेक सत्य छै असत्य छै एहिके पाछू हमसब नहि जाकऽ ओकरे सत्य मानिकऽ ओकरे पर छलफल करै छी। आब जे छै अपना सब किताबके बारेमे छलफल परिवारमे होइ, एहन किताब आनल जाय कि सबके रुचि होइ, सबके सुनायल जाय, सबगोटा बैसी एकठाम, पारिवारिक एकता सेहो भेलै आ एकटा पठन संस्कृतिके विकास भेलै आ बहुत सुन्दर परिवारके कल्पना अपना सब कऽ सकै छी आ एहन सुन्दर परिवारमे हम अहाँ सम्मिलित भऽ सकै छी, एहन परिवारके हम अहाँ निर्माण कऽ सकै छी। आ ई वातावरण इहो एकटा महत्वपूर्ण इशू अछि हमरा बुझाइए। आ तकर बाद से पुस्तकालयके प्रोत्साहन देल जाय। पुस्तकालय जे धँसि रहल छै, पुस्तकालयके हविगत जे भऽ रहल छै, एहिठाम सार्वजनिक पुस्तकालयके हम हविगत देख रहल छी तऽ कहियो कालके कानाके मन करैत रहैए एकरा उठायल जाय, सबगोटा मिलके उठाबी, एके आदमी केओ करतै तऽ नहि उठतै। एहन एहन पुस्तकालय तमाम पुस्तकालय जनकपुरके जे पुस्तकालय सब छै अखनो तक भवन छै, सार्वजनिक पुस्तकालय होइ, सुहृद पुस्तकालय होइ, आनन्द पुस्तकालय सब छै, गाम गाम पहिने पुस्तकालय रहैत रहै, तऽ ओहि पुस्तकालय सबके फेर उठायल जाय, फेर नव जागरण आनल जाय पुस्तकालयमे आ लोक सबके जे जेना कहू ने फील्डमे बच्चा सब खेला जाइ छै, जकरा रुचि छै खेलाके लेल खेलऽ जेतै, जकरा रुचि छै पढ़ऽके ओ पढ़ऽ जेतै। तऽ ओहि प्रकारके हमरा सबके व्यवस्था तऽ कऽ देबऽ पड़तै कमसँ कम एहि जेनरेशनमे। तऽ एकटा पुस्तकालयके बात। दोसर छै कि डिजिटल पुस्तक आब देखियौ एकटा बड़ा आसान कऽ देलक। ई जे सब कहब कि डिजिटल प्लेटफॉर्म सब गलत अइ से किन्नो नहि कहल जा सकैए। बहुत बढ़िआँ छै कि डिजिटल प्लेटफॉर्म एहन एहन छै, ई बुक सब अहाँके उपलब्ध भऽ जायत। कतेक से अहाँके संसारके प्रख्यात किताब, सब किताब तऽ नहि पढ़ि सकै छी, लेकिन एहन डिजिटल माध्यम अखनो जे बाजि रहल छी डिजिटल माध्यम छै, एहि पर किताबके चर्चा सेहो कयल जा सकै छै, भऽ रहल छै, संसारमे बहुत ठाम भऽ रहल छै। अपनो सब डिजिटल प्लेटफॉर्मके उपयोग करब, बादमे कोनो किताबके लऽ कऽ कहियो कोनो किताब, कहियो राष्ट्रीय किताब, कहियो अन्तर्राष्ट्रीय किताब, कहियो स्थानीय किताब, सब रङ्गके किताब, सब भाषाके किताब, भाषाके कोनो बन्धन नहि मानी हमसब, ज्ञान जे छै सब भाषामे छिड़ियायल छै। कहियो हमही अखन जे कऽ रहल छी जे मैथिलीमे बाजि रहल छी, कहियो हिन्दीमे बाजब, कहियो नेपालीमे बाजब, कहियो आन आन भाषामे बाजब, जहिया जेहन प्रयोजन भेलै। तऽ एकरा सबके कोनो सीमांकन नहि कऽ अपना सब आगू बढ़ी आ पुस्तकालय सबके एकटा उठाबी। डिजिटल जे कहलहुँ डिजिटलके सेहो सुनी, ओहोमे बहुत रास किताब सब छै। आ तकर अलावा कहै छै कि पुस्तक उत्सव सब कयल जाय। बहुत रास समस्या कहलहुँ ने पुस्तक उपलब्धे नहि छै आ जे उपलब्ध छै तकर दाम बहुत छै। एकरो समाधान की छै कि पैघ पैघ शहर सबमे, छोट छोट शहर सबमे, ग्रामीण बस्ती सबमे पुस्तक उत्सव कयल जाय, अहूसँ एकटा वातावरण बनै छै। आ पाँचम छै कि साहित्य उत्सव। साहित्य उत्सवके एकटा महत्वपूर्ण पार्ट मानल जाय किताबके। जे उपलब्ध किताब सब जे आम दर्शकके उपलब्ध नहि भऽ पबै छै अपना शहरमे, एकटा साहित्य उत्सव कयल जाय तऽ ओहिमे कटा मनोरंजनो भेल, ज्ञानो प्राप्त भेल, लोकसब बजलनि, ज्ञानो प्राप्त होइ छै आ संग संग किताबो लोक किनै छै, किताब लोक पढ़ै छै, पत्र पत्रिका किनै छै, पत्र पत्रिका पढ़ै छै। तैं साहित्य महोत्सवके सेहो अखन देख रहल छी बहुत बड़का योगदान छै। आब एतेक बात जे कहलाके बाद आब की भऽ सकै छै, केना पढ़ी, तकर कनेक एकटा टिप्स सेहो हम किछु टिप्स देबऽ चाहब, भऽ सकैए अपने सबके लेल उपयोगी होय। आब एकर किताब जे पढ़ी, एकर किताब पढ़ऽके संस्कृतिके जे विकास करी तऽ एकरा की कयल जा सकै छै, तऽ एकटा टाइमके स्लॉट निर्धारण करी, ओकरा कहै छै स्केड्यूल बनाबी, शेड्यूल सेहो ओकरा कहै छी। तऽ एकटा एहन टाइम बनाबी परिवार भीतरमे अपना लेल दुनू लेल कि हम एते बजेसँ एते बजे पढ़ब, 1 घंटा हम पढ़ब अथवा 2 घंटा पढ़ब, हम रातिमे 9 बजेसँ 11 बजे पढ़ब अथवा 8 बजेसँ 10 बजे पढ़ब। तऽ अपना लेल एकटा टाइम शेड्यूल सेहो एकटा बनाबी, निर्धारण कऽ ली, तऽ ताकि 8 बजते, मानि लिअ 8 बजे अहाँ निर्धारण करै छी कि हम पढ़ब, तऽ 8 बजे अहाँके मोन पड़ि जायत हमरा किताब पढ़बाक अछि, आइ आइ हम टेलीविजन नहि देखब, आइ हम फलाना काम नहि करब, आइ हम फलाना गपशप नहि करब, आइ फेसबुक हम नहि देखब, आइ हम देखब तऽ ई चीज देखब, किताब हम पढ़ब, आइ हमरा पढ़ऽके छै, आइ 25 पेज हमरा पढ़ऽके अछि। तऽ एकटा नियमित एकटा अपना लेल सेहो टाइम शेड्यूल, परिवारके लेल सेहो एकटा बना ली कि परिवारमे चलू सप्ताहमे 2 दिन, सप्ताहमे 4 दिन, जाहि परिवारमे जकरा जेना अनुकूल होइ, या पूरे सप्ताह कि हमसब 1 घंटा 2 घंटा एक आदमी किताब पढ़ब आ सबगोटा सुनब आ ओहि पर चर्चा करब। एतेक सुन्दर एकटा माहौल क्रिएट परिवारमे भऽ जाइ छै। कारण हमरा बुझल अछि जाहि परिवारमे एना एक्सरसाइज छै, नेपालोमे छै, हम भारत सेहो कएटा परिवारसँ भेटलहुँ, ओसब एना करै छथि। बड़का बड़का जे बहुत साहित्यकार सबके फैमिली छै, बहुत बौद्धिक व्यक्ति सबके फैमिली छै, ओहि फैमिलीमे देखबै कि अहाँ पूरा पूरी परिवारे छै बौद्धिकतासँ भरल छै, तऽ ओसब एना प्रैक्टिस करै छथि। तऽ तैँ ई कयल बात अइ, तऽ एकरा कयल जा सकै छै, आजमायल जा सकै छै, अपना सब सेहो ओकरो शेड्यूलिंग एकटा कऽ दी। तकर बाद छै कि तेसर बात कहब कि सब किताब सब पढ़ि लेतै से सम्भवो नहि छै आ आवश्यकतो नहि छै। अपना रुचि अनुसार किताबके छनौट करी, रुचि नहि रहतै आ एहन किताब ककरो पकड़ा देल जाय तऽ औँघी लागि जाइ छै। कहै छै कि सबसँ बेसी औँघी लगै छै किताब पढ़ऽमे। हम तऽ बहुत रास विद्यार्थी सबसँ बात सेहो केलहुँ आ अपनो जीवनमे देखने छी, जखन जाहि विषयमे रुचि नहि अछि आ ओ विषय जे पढ़ऽ लगलहुँ तऽ ओहिमे बड़ा बढ़िआँ नींद अबै छै। एतेक नींद तऽ अहाँ कोनो टैबलेटोमे नहि भेटत, डॉक्टर सब दै छै ने ट्रैंक्विलाइजर सब, ओहूमे एतेक बढ़िआँ नींद नहि अबै छै, एतेक बढ़िआँ किताबमे अबै छै। अहाँ 2 पेज पढ़ियौ आ रुचि अनुसार किताब नहि तऽ 2 पेज अबैत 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 अहाँ सुति रहब, किया तऽ रुचि नहि अछि। आ रुचि अनुसार किताब जे पढ़ब तऽ राति राति भरि पढ़ि सकै छी। हालाँकि आब दिन खराब करऽके नहि अछि तखने राति भरि पढ़ब, नहि तऽ दिनोमे उपयोगिता, दिनके उपयोगिता अपने ढङ्गके छै। रातिमे अहाँ शेड्यूल जे कहलहुँ ओहि अनुसार किताब पढ़ी, लेकिन हरदम किताब ली तऽ अपना रुचि अनुसार। हमसब देखने छी जे सब किताब पहिनेके कहू ने 40 वर्ष 45 वर्ष पहिने जे लोकसब छलाह जे पढ़ै छलाह, अखनो बहुत रास अहू शहरमे बहुत पढ़कर लोकसब छथि जे राति राति पढ़ै छथि अपना रुचि अनुसार। आ हमरा सबके जमाना बात करै छलहुँ तऽ ओहि समय उपन्यास बड़ा हमसब पढ़ियै, प्रेमचंद किताब पढ़लहुँ, उपन्यास तऽ भोरे भी नहि होश अबै छल, जा भोर भऽ गेलै किताब खतम अछि। अथवा एहन एहन उपन्यास, एहन एहन कथा सब लोक पढ़ैत रहै, अखनो जे पढ़ाकू छथि पढ़ै छथि। तऽ रुचि अनुसार किताब होइ छै तखन पढ़ा जाइ छै, अहाँके तानि लेत। जे चुम्बकके बात करने छलहुँ ओ रुचि अनुसार किताबमे छै। हमरा मानि लिअ फिजिक्समे रुचि नहि अछि आ हमरा केओ दऽ फिजिक्स किताब पढ़ऽके लेल तऽ हम तऽ 1-2 पेज तऽ कहने छलहुँ ने, हम तऽ आधे पेज पढ़ब कि हमरा नींद चलि आयत आ किताबके पटकि कऽ सुति रहबै। तऽ एना तऽ सबगोटा सङ्गे भऽ सकैए, हमरे सङ्गमे नहि सबगोटाके सङ्ग भऽ सकै छै। तऽ एहि प्रकारके रुचि अनुसार किताबके अनुभव लऽ कऽ चली। आ एकटा बात की छै तऽ देखै छियै कि बहुत रास विदेशी सब अबै छथि ने, तऽ हुनका सबके देखै छियै हरदम एकटा किताब सङ्ग लऽ कऽ चलता, ट्रेनमे होइ बसमे होइ, आब टाइम वेट कऽ रहल छथि स्टेशनमे तऽ किताब उल्टा कऽ पढ़ऽ लगता। अपना सबके आदत, हमरो आदत नहि अछि कि किताब पढ़े तऽ बुझाइत रहै कि एम्हर ताकि उम्हर ताकि, उम्हर गेलै आदमी उम्हर गेलै आदमी, तऽ अपना मनमे जस्टिफाई की होइत रहै कि नहि हम लोकके मनोविज्ञान पढ़ि रहल छी, हम देख रहल छी केहन आदमी कथी लगेने छै, कि कथी बाजि रहल छै, तऽ टाइम पास एना भऽ गेल। तऽ ई टाइम पास भऽ सकैए उपयोगी समयके रूपमे। एकटा एकटा केना टाइमके यूटिलाइज, बेस्ट यूटिलाइजेशन केना हेतै, एकटा किताब समय रहक चाही। तऽ शिक्षा तऽ कतहुसँ लेल जा सकैए, ओहि विदेशियो सबसँ शिक्षा हमसब लऽ सकै छी। आ ओ बढ़िआँ अनुभव छै कि किताब लऽ के अहाँ ट्रेनमे सफर कऽ रहल छी एक दिनके, 2 दिनमे, अथवा आधे घंटाके अहाँके फ्लाइट अछि, एहिठामसँ काठमाण्डुएके लेल फ्लाइट होइ, आ ओहिमे जे अहाँ आधा 5 पेज पढ़ि लेबै तऽ देखबै ओकर आनन्द दोसर छै, एकटा सेटिस्फैक्शन भेटत कि आइ हम किछु नया पढ़लहुँ। हरेक दिन किछु नया पढ़ी, एहि सूत्रपर चली अपना सब, तऽ हरदम एकटा किताब संगमे रहे, अपना बैगमे रहे, से हम अहाँ सब गोटे ई बात जे कहि रहल छी से खाली अहीं सबके लेल नहि अछि, ई हमरो लेल ओतबे उपयोगी अछि, हमरा उपयोगी लागल तैँ ने कहि रहल छी। तऽ तैँ एहि बातके ध्यान हमसब राखी कि कतहु जाइ तऽ एकटा किताब लऽ कऽ जाइ। 5म बात ई कहब कि जे डिजिटल प्लेटफॉर्म छै अथवा स्क्रीन टाइम जकरा कहै छै, तऽ ओहि स्क्रीन टाइमके रिप्लेस हमसब करी। ओ तऽ आँखिओके लेल ओतेक नहि बढ़िआँ होइ छै। हरदम हमसब जे स्क्रीन पर तकैत रहै छी, चाहे मोबाइलके स्क्रीन पर होइ कि टेलीविजनके स्क्रीन पर होइ, ओहिमे जे टाइम अपना सब दऽ रहल छी ओकरा रिप्लेस कयल जाय। ओकरो अहाँके ठीक छै समाचार सुनऽके तऽ टाइम अपन निर्धारण हेतै, अथवा अहाँके मोबाइलमे देखऽके किछु ओकरो टाइम निर्धारण अपन कऽ लिअ, पढ़ऽके समय ओहो निर्धारण कऽ लिअ। तऽ एहि प्रकारके मैनेजमेंट चाही, टाइमके मैनेजमेंट चाही, अर्थात स्क्रीन टाइम अपना सब घटाबी तखने भऽ सकैए। आ एहि प्रकारके जे एक्टिविटीज अपना सब करबै, जे 5 टिप्स कहलहुँ हँ, एहि टिप्स पर चली, अपनो सब चली, हमहूँ चली, तऽ बुझाइ कि हमरो जीवनमे जे शेष बाँकी रहि गेल इस समय ओकरा आओर उपयोगी हमसब बना सकै छी। आ पछिला जे छुटि गेल समय अछि ओकरा सब फेर हमरा बुझाइ कि जोड़ि ली। कहियो कालके होइत रहै छै कि आब थाकि गेलहुँ, हमरा अपना एजमे आबिके बुझाइ थाकि गेलहुँ, आब कतेक पढ़बै, कोनो क्षणमे मोन होइत रहै छै। बेसी काल तऽ हम कहैत रहै छी कि हम नहि थकलहुँ हँ, लेकिन कोनो क्षणमे तऽ होइत रहै छै। हकीकत तऽ इएह छै, सत्यता तऽ इएह छै। लेकिन हमरा बुझाइए जँ ई टिप्स सबके माध्यमसँ हमसब आगाँ बढ़ी तऽ निश्चित रूपसँ पछिला समयसँ जोड़ि लेब। आ कनि एहि दुनिआँसँ जाओ कालमे बुझायत कि नहि हम पूर्णता दिस आगू बढ़िकऽ जा रहल छी, किछु तऽ ज्ञान आर्जन कऽ सकै कऽ लेलहुँ से बुझाइए। तऽ एकरा एहि प्रकारसँ लऽ सकी। आ खास कऽ युवा वर्ग सब छथि हुनका प्रति जे चिन्ता मोनमे आयल तैँ ई जे आइ अपने सब लग बात कऽ रहल छी, एते बात कहि रहल छी कि युवा प्रतिके बेसी चिन्ता कि अहाँ सब पढ़ियौ आ तखने देश आगू बढ़तै। देखबै संसारके सब आदमी पढ़ै छै, बड़कासँ बड़का आदमीके देखबै तऽ ओ बिल गेट्स जेहन आदमीके कि ओ पढ़ै छथि आ हरेक वर्षके अन्तमे ओ 50टा किताबके लोकके रिकमेंड करै छथिन। बहुत रास कहबी अहाँ सब सुनने हेबै कि आस्टिन पेल्पस कहै छथिन, wear the old coat and buy the new coat. पुरान कपड़ा पहिर ली, कोट कहने छथिन, पुरान कपड़ा पहिर ली लेकिन नया किताब कीनी। हरदम खाली कपड़ा दिस नहि जाइ, किताबो दिस जाइ, तऽ ई बहुत बड़का बात छै। एहि प्रकारके आस है संसार भरिमे अहाँके जतेक विद्वान सब छथि, भारतमे, नेपालमे, विदेशमे, ई सब कहने छथिन। चाहे गांधीके एग्जाम्पल लिअ, गांधीजी एहि प्रकारके कहने छथिन किताब पढ़बाक चाही, से बात। अहाँ भानुभक्त आचार्यके कहब छनि एहिठाम नेपालेमे देखबै तऽ ई संसार भरिके विद्वानके एकटा कहबी की छै कि किताब मस्ट छै, किताबसँ हमसब विमुख नहि होइ, किताब दिस हरेक दिन किछु ने किछु नया किताब पढ़ी। जाहि दिन नहि पढ़ब किताब, अभ्यास ओकर एहन होइ छै नहि पढ़ब तऽ बुझायत किछु बात छुटि गेल हमरा सबके। तऽ तैँ किताब दिस हमसब पढ़ी। कहै छी कि 1000 डेग आगू बढ़ऽसँ पहिने एक डेग तऽ उठा पड़त 1000 डेगके लेल, तहिना एकटा पूरा पुस्तक पढ़ऽके लेल पहिल पेज पढ़ऽ पड़त। तैँ आइसँ पहिल पेज प्रारम्भ करी से अनुरोधके संग आइ विदा हैब। फेर कोनो दिन एकटा किताब लऽ कऽ प्रस्तुत हैब। हम सुरेंद्र लाभ अहाँ सबके धन्यवाद दै छी। धन्यवाद।